25,000 टका एक गोड़ा के देना छै बुझली। हां हमरा त मन नहीं छलैया, हमरा त मन रही जे छोड़िए दी, लोग से पैसा मांगत रही, हमरा बड़ी तकलीफ बुझाइत रही। से कहै छियो आ कनिया कहै छियो बाते बात में बात क होइत देलकै जे ओकरा जे 25,000 टका देलियै तकर कते ब्याज भेलै, हमरा बाप के हुंडिया नहीं छै ब्याज जोड़ल। तोर छोड़ी ने तोर तो छोड़ी पढ़े जा 7 क्लास में, तू और हिसाब कर ले जा। ए मार तेरी की पढ़ाई छै नहीं पढ़ाई छै थाहे नहीं भेटै छै। हम त कहलियै कि जेबी साइन का कैलकुलेटर देने छी तैयो नहीं छै यार। ना यार बच्चा के मोबाइल the देने जखन टिकटॉक में व्यस्त रहे जा भरि दिना, अपना तो तू रहे नै छ। तो ई टिकटॉक की न की छै यार, फायदा ने तैदा है छै आ खाली हम टिप टैप करे में नहीं रही छी। ते द्वारा के जे बच्चा के अखन पढ़े के मेरे मोबाइल तुम्हें ले दह। ए कोने गेलियै ये की भेल ये? ए अनिल बुआ के दियो त कैलकुट दियो। बैठो बौआ अहाँ ओत कुर्सी पर, हम कैलकुलेटर ले के आबै छी। बैठ कैलकुलेटर लगाओ। हलिया कैलकुलेटर आई मां। हां 25,000 देने रहिए, 2 साल भेला 5 टका लेने रहिए। खेपी बुझै छै ने बौआ? खेपी बुझै छै। हां खेपी हफ्ता में देने रहिए कि रोज भागे, कोन भागे देने रहिए? रोज भागे। ए 2-3 साल भागल में त एक दिन देने रहिए। 2 साल न कहै छै 2-3 साल से देखियो। ओ बा हे भगवान, एक महीना में 778 रुपया भेलै, गुन्ने 12 महीना के भागल अहाँ के 9,897 रुपया। ए छोड़ी के बोला, ए छोड़ी के भैया सीख 2 साल के। हां अरे छोड़ी के गुन्ने 2 जमा भ गेलै 19,999 रुपया। अंतिम है छोड़ एकर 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 जे छलै एकर जन्मेन है से केहन छुतहर निया रहे जे ओकर बेटा बेटी के पढ़ेलकै नै। ए मुंडिया पकड़ के घुराइए। ए रुक रुक अहाँ के जे बेटी है त अहाँ अपन बेटी के पढ़बै छियै, जे ओकरा जे कहै छी भैया के त अपन बेटी के चेक दे छै, ई त सिंपल हिसाब नै करल है, पढ़बै छी ना जाय। 7 में छै बोर्डिंग स्कूल में, से देखियो कते दिमाग मोट क छै, एक से दाइ कहलिए भरि दिन मोबाइल the दै छियै, अपना रहै छै काम में व्यस्त। मोबाइल कीन के देतै अरे सुन ले, ए दुश्मन अनाज क छै। अरे 25,000 दे दे, मैं एकरा दे दी हिसाब करेला। लियो ले पकड़ ले, पकड़ नहीं है ना, पकड़ ना, पकड़ ना, पकड़ ना। 5 इंटू 25 कर, 5 इंटू 25 कर कर ना। हरवेल केना छै कर ना, 5 इंटू 25 कर ना। ए हेतै त ना कर भी 5 इंटू 25 आ जा कर आ जा जा 5 इंटू 25 कर। आ त या ना नहीं मार दे पापा, नहीं मार दे हम के या तू सीख ली कहिया कर भी कि नहीं कर भी। आ जा ना नहीं मारते के दियो ओकरा हाथ में। 5 5 दावा 5 दा ना 5 0 25 25 कर ना। ए छड़ी के मैथ घुस खोल छै। ए 52 भऽ गेलै, 25 नै होइ छी। 25 कते बका कते जे से कहि ने कहूं त जे 5 5 दाव 0 25। हम कहै छै अपना ने पढ़ली लिखली धिया पुता के पढ़ेबे। गुन्ना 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 करो गुन्ना। ए भागा छी साफ घुसकल छै। मोबाइल कहै छलियै नै कीन के दिया त तुरंत आनि के देलकै। 50 गुन्ना गुन्ना दा गुन्ना 30 दिन भेलै, कते महीना भेलै, कते महीने, एक महीना में कते पैसा ले? जोर से बाज, ए जोर से बाज। 3,888 रुपया गुन्ने 12 महीना कते भेलै? हां जोर जोर से बाज, जोर से। 4,645 भाग ई भेलै 45 गुन्ने 2 वर्ष जमा जमी तोहर चललो 50,51,000 रुपया अहाँ के यार मुर बिया जोड़ गेल। अरे बाप रे बाप, जोड़लकै ना ई एना के ठरुआल छै छै। अरे बाप रे, शून्य में तगड़ा मारना आबै छी भेलै ने भैया? तब बताओ। ओए छोड़ी त ऐसा जे मोबाइल देली ना त थोथना झाड़ी देबो। हमरा कहै छै ओए बजर खसुआ, हमरा जे कहै छै एकरा जे कहलियै त ऑनलाइन पढ़तै हमर बेटी, देखै छी केना ऑनलाइन पढ़ै छै। एहिठमा कहै छै जे अपना नै बुझै छै ने त धियो पुता के मोबाइल दऽ के नै बिगाड़ू। जाउ अहाँ तगेदा दए के आबू। भेलन 2 बरस के 50,000 भेलै ने, आ बेसी भए जायत तऽ बुझै छै पैसा दए टोल पर मांगल जेबै तऽ रोह में बाप रे 50,000 भेलै र तगेदा दे। एहिठमा कहै छै बाप के न जुड़ै आ दरभंगा तक के लगाम जोड़ऽ तकर पड़ि छै। ए छौड़ी केहन ठरुआयल रहै छै, एको रति दिमाग छै? जहाँ पूछी तेना के ठरुआ के दाबै छी। एखनो तक भेलो करल। आ वएह देखी तऽ एहिठमा कहै छै घरमे कोइ एक आदमी शिक्षित रहै छै ने तो बढ़िया रहै छै। एहि खातिर कहलियै अपना कनिये पढ़ नहि छी। बाप एते पैसा एते बाप नहि बुझै छै तऽ अपना से स्कूल में जाके पैसा बुझबै छै जे कहुना के हमर बेटी पढ़ि लेतै तऽ अगाड़ी जाके नाम करतै। नाम की करतै, ऑनलाइन मोबाइल चलेतै बैठ कऽ, कोनो काम काज के नहि छै छौड़ी। गोर लागै छै दर्शक भगवान। अखन जे अहाँ वीडियो देखलियै सही गप छियै जे सब घर घरमे शिक्षित रहनाइ जरूरी छै। प्रणाम।